नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। योजना कार्यान्वयन कर सही नीति आ नियत आवश्यक रहल मुख्यमंत्री राउतक कथन। केंद्र सरकार समृद्धि के नारा में मात्र सीमित कर चाहने आरोप। फागुन 1 गते प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम घोषणा के तैयारी। कार्यक्रम लागू भेला बाद बेरोजगार आ निर्वाह भत्ता देल जाए। प्रदेश नंबर 2 के और 2 जिला में स्वास्थ्य बीमा लागू भ रहल। धनुषा में माघ 29 आ सिरहा में फागुन 2 गते से लागू है। नेपाल भारत सुरक्षा क्षेत्र सुरक्षा पर चिंता। जनकपुर धाम में 2 देशक पदाधिकारी बीच बैठक। आ चिकित्सक सबसँ संघर्ष जारी। आइयो काठमांडू में प्रदर्शन। केंद्र सरकार माथत समायोजन कर मांग। आब समाचार विस्तार में। काठमांडू के सीना मंगल में बसक ठक्कर से पैदल यात्रु के जान गेल अछि। आइ बा 3 ख 7 0 5 7 नंबर के बसक ठक्कर से सोलुखुम्बु घर भऽ कऽ सीनामंगल रहैत आयल पदम बहादुर कार्की के जान गेल अछि। ठक्कर से घायल कार्की के काठमांडू मेडिकल कॉलेज सीनामंगल में इलाजक क्रम में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत सही नीति आ नियत नहि भेला धरि योजना सब कार्यान्वयन होबऽ नहि सकबाक बतौलनि अछि। जनकपुर धाम में आइ राष्ट्रीय योजना आयोग के 15म पंचवर्षीय योजना के आधार पत्र ऊपर सुझाव देबाक क्रम में मुख्यमंत्री राउत विकास सहितक कोनो योजना सब सही नीति आ नियत के नहि आनऽ धरि नहि हेबाक बतौलनि अछि। ओ अखन धरि आनल गेल बहुत योजना सब किया कार्यान्वयन होबऽ नहि सकल पर सोचब आवश्यक रहल सेहो बतौलनि। किन कुनै योजना चाहिँ अहिले चाहिँ कहिले सुरु भएको ढुलाकी रोडमा अहिले पनि हामी किन चाहिँ त्यो सम्पन्न हुन सकिराखेको छैन? किन ठुला ठुला पुल लिने चाहिँ ठेकेदारहरू आज मौज मस्ती गरेर हिँडिराखेका छन्? किन किन आज सुरु गरेका विकास निर्माणका कामहरू आज विकास निर्माणका कामहरू सम्पन्न हुन समयमा सकिराखेको छैन? को दोषी? किन आज जुन गुणस्तरका साथ काम हुनुपर्थ्यो त्यो हुन सकेको छैन? किन किन आज चाहिँ एउटा व्यक्ति चाहिँ सुविधामाथि सुविधा पाउँदै गइराखेका छन्, अर्को चाहिँ किन चाहिँ वञ्चित भइराखेका छन्? किन हामी सबैको दायित्व हो, सबैको कर्तव्य हो कि हामी चाहिँ यो ठाउँलाई विकसित बनाउनुपर्छ, नेपाललाई समृद्ध बनाउनुपर्छ। तपाईँ जस्तो सुकै नारा बनाउनुहोस्, जस्तो सुकै योजना ल्याउनुहोस्, जस्तो सुकै कार्यक्रम ल्याउनुहोस्, तर त्यो चाहिँ सही नीति र सही नियतले त्यो कार्यान्वयन हुन सकेन भने त्यो त्यसमा चाहिँ राम्रो चाहिँ परिणाम आउन सक्दैन। मुख्यमंत्री राउत केंद्र सरकार सुखी नेपाली आ समृद्ध नेपालक नारा के नारे में सीमित राख खोजने आरोप सेहो लगौलनि। ओ योजना मात्रे आनि कऽ नहि हेबाक कहैत संहिता के भावना अनुसार अधिकार देल जेबाक सेहो जिक्र केलनि। मुख्यमंत्री राउत प्रशासन में नीचा से ऊपर धरि रहल कुशासन के कारण विकास होबऽ नहि सकल सेहो टिप्पणी केलनि। भूमिका खेल्दैछ। त्यसले मुलुकमा संघीयता र मुलुकमा परिवर्तनको जुन आकांक्षा बोकेका हामी सबै जुन चाहिँ नेसनल भिजन रहेको छ, सुखी नेपाली र समृद्ध नेपाल, यो नारामा मात्र सीमित हुने हो कि भन्ने आज देखिएको छ। नारामा कसरी भन्दाखेरि तपाईँ एकातिर संविधानमै तपाईँ परिकल्पना गरेर हिँडिराख्नु भएछ कि स्थानीय पनि सरकार हो, सङ्घीय प्रदेश पनि सरकार हो, त्यसलाई कारवाही गर्न सक्ने चाहिँ मेकानिजम बन्नुपर्छ, त्यो हुनुपर्छ। यसमा दुई मत छैन। हामी सबै एउटा सार्वजनिक जिम्मेवारी बोध गरेर बसेका व्यक्तिहरू, हामी सबै, मैले भन्दै आएको र आज पनि म दोहोऱ्याउन चाहन्छु, नेपालको विकास नहुनुमा सबभन्दा ठुलो बाधक के छ भने यहाँ तलदेखि माथिसम्मको जुन कुशासन छ, ढिलासुस्ती छ, भ्रष्टाचार छ, निकम्मापन छ, यो मेजर कारण हो। यो कसैले हामीलाई यो हामी यसलाई धोप के अरे ढाकछोप गर्न चाहिँ मलाई लाग्दैन कि यसमा लाग्छ। यो कारण हो कि आज यो 15औं हामी चाहिँ प्लानिङ कमिसनको योजना हामी चाहिँ के अरे तयार गर्ने क्रममा छ। 16औं के अरे 14वटा चाहिँ त्यस्ता तपाईँको योजनाहरू आइसकेका छन्। 14वटा यो के अरे प्लानिङ पञ्चवर्षीय योजनाहरू चाहिँ आइसकेका छन्। तर आज उपलब्धि कहाँ छ? हामी कहाँ छौँ? कार्यक्रम में योजना आयोगक अध्यक्ष पुष्पराज कड़ेल संघीय संरचना के ध्यान में राखैत दीर्घकालीन सोच सहितक 15म योजना आन लागल बतौलनि। ओ आवक 25 वर्ष में नेपाली के प्रति व्यक्ति आय $12,500 पहुँचेबाक लक्ष्य रहल सेहो बतौलनि। दीर्घकालीन सोच सहितको 15औं योजना निर्माण गरेका छौँ र त्यो दीर्घकालीन सोचमा अबको 25 वर्षपछि नेपालीहरूको प्रति व्यक्ति आम्दानी $12,500 पुर्याउन सकेका। प्रति व्यक्ति आम्दानी नेपालका हरेक मान्छेसँग न्यूनतम पनि औसतमा $12,500 होस् भन्ने विचार गरेका छौँ। यसको लागि 20% जनसङ्ख्यालाई पछाडि पारेर छोडेर त्यो सम्भव छैन। यसै पनि प्रदेश नम्बर 2 विभिन्न हिसाबले नेपालको मुटुको रूपमा रहेको प्रदेश हो। प्रदेश नम्बर 2सँग अघि मुख्यमन्त्रीज्यूले पनि भन्नुभयो, हामीले पनि अनुभव गरेका छौँ, थुप्रै खालका सम्भावनाहरू छन् र ती सम्भावनाहरूको प्रयोग नगरिकन हामी त्यहाँ जान सक्दैनौँ। आयोग आर्थिक वर्ष 2076-77 से 2080-81 धरि के पंचवर्षीय योजना के विषय में सल्लाह सुझाव लेलक अछि। आयोग 15म योजना के संघीय प्रणाली में आधारित पहिल राष्ट्रीय योजना के रूप में आगा बढ़ौने अछि। कार्यक्रम में सहभागी सब प्रदेश नंबर 2 वर्तमान विकासक अवस्था के चर्चा करैत आनल जेबाक योजना सभक विषय में सुझाव देने अछि। ओ सब योजना बना कऽ मात्र नहि हेबाक कहैत एकर कार्यान्वयन आ मूल्यांकन पक्ष में सेहो ध्यान देब आवश्यक रहल बतौलक अछि। त्यो फेसिलिटेट गर्न पनि त्यो हाम्रो त्यो स्थापना भएको छ र यस्तै त्यो विभिन्न मन्त्रालयका जुन विभिन्न त्यो क्षेत्रहरू जुन छन् त्यसमा त्यो कस्तो पोलिसी बन्नुपर्ने, कस्तो योजना बन्नुपर्ने, कस्तो रणनीति हामीले लिनुपर्ने, स्ट्राटेजी लिनुपर्ने, त्यसलाई पनि अगाडि बढाउनको लागि त्यो हाम्रो त्यो यो प्रदेश नीति आयोगको गठन भएको छ। भन्दाखेरि यसको साथसाथै यो प्रोजेक्ट मात्रै भएर पनि त्यो हुँदैन। त्यसमा के चाहिन्छ भन्दाखेरि मोनिटरिङ चाहिन्छ, त्यहाँ के छ भन्दाखेरि इभ्यालुएसन चाहिन्छ त्यसको, त्यो पनि त्यो हाम्रो एउटा त्यो प्रमुख जिम्मेवारीको रूपमा रहेको छ। र प्रदेशको लागि के डाटा, कुन कुन तथ्याङ्क चाहिन्छ हामीलाई, त्यसको सङ्कलन गर्नुपर्ने हाम्रो त्यो एउटा त्यो नीतिगत काम छ। समष्टिगत तथा विषय क्षेत्रगत उद्देश्य तथा रणनीति, राष्ट्रिय गौरव के आयोजना कार्यान्वयनक अवस्था लगायत विषय में व्यापक परामर्श कयल गेल अछि। कार्यक्रम में नेपालक विकासक विद्यमान अवस्था के विषय में सेहो जानकारी देल गेल छल। आयोग देने तथ्यांक अनुसार प्रदेश नंबर 2 मानव सूचकांक 7 प्रदेश कम रहल अछि। तहिना प्रदेश 2 कर्णाली बादक दोसर सबसँ बेसी बहुआयामिक गरीब प्रदेश रहल अछि। सरकार इहे फागुन 1 गते प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रम घोषणा कर लागल अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्री गोकर्ण विष्ट आइ पत्रकार सम्मेलन क क इहे फागुन 1 गते बुध दिन काठमाडौँ में कार्यक्रम क क प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली ई कार्यक्रम घोषणा करबाक औपचारिक जानकारी करौलनि अछि। ओ समाजवाद उन्मुख अर्थतंत्र निर्माण करबाक संविधानक परिकल्पना के पूरा कर सरकार सब नागरिक के रोजगारी न्यूनतम व्यवस्था के लेल सेहो प्रधानमन्त्री रोजगार कार्यक्रम शुरू कर लागल जानकारी देलनि। को अभियान चलाउने जुन प्रतिबद्धता व्यक्त गरेको छ, यसको महत्त्वपूर्ण पक्ष सामाजिक न्याय हो। यसको महत्त्वपूर्ण पक्ष गरिबी, अभाव र बेरोजगारीमा बाँचिरहेका आधारहीन जनताहरूलाई सामाजिक सुरक्षा प्रदान गर्ने मुख्य हेतु हो। र यसको अर्को मुख्य तात्पर्य संविधानले समाजवाद उन्मुख अर्थतन्त्रको विकास गर्ने जुन परिकल्पना गरेको छ, संविधानको समाजवाद उन्मुख अर्थतन्त्रको निर्माण गर्ने परिकल्पनालाई पुरा गर्ने यो आधारभूत काम हो, यो प्राथमिक काम हो, यो महत्त्वपूर्ण काम हो। र हामीले नेपालको समृद्धिको परिकल्पना गरिरहेका छौँ। नेपालको समृद्धिका लागि सबभन्दा आवश्यक पक्ष सबैभन्दा बेसी गरिबी र अभावमा बाँचिरहेको आधारभूत तहलाई कुनै न कुनै प्रकारले आधारको रूपमा भूमिका खेल्नेछ। जहाँसम्म नेपालका सर छौँ, तर यसलाई बिस्तारै बिस्तारै रोजगारदाताको हैसियतलाई वृद्धि गर्ने, बिस्तारै श्रमिकहरूकोले प्राप्त गर्ने व्यक्तिहरू। सरकार आना लागल ई कार्यक्रम में बेरोजगार भत्ता आ निर्वाह भत्ता वितरण करबाक व्यवस्था कयल गेल अछि। मंत्री बिष्ट बेरोजगार व्यक्ति के एक आर्थिक वर्ष में न्यूनतम 100 दिन बराबर के रोजगारी, रोजगार सूचना, परामर्श आ सहजीकरण, व्यावसायिक तथा लुरि ढंग विकास तालिम देबाक व्यवस्था सेहो ई कार्यक्रम मार्फत करबाक स्पष्ट केलनि। बेरोजगार परिवार के रोजगारी प्राप्त नहि भेल अवस्था में रोजगारी नहि पौने दिन में न्यूनतम पारिश्रमिक के 50% रकम निर्वाह भत्ता के रूप में उपलब्ध करेबाक प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम में कयल गेल अछि। मंत्री बिष्ट सबके रोजगारी के व्यवस्था कर सरकार ई कार्यक्रम संचालन करऽ लागल बतौलनि। र अझै म साथीहरूको बीचमा राख्न चाहन्छु कि काम नगरी रातारात धनी बन्ने, तर काम गर्ने व्यक्तिहरूले जीवन धान्नको लागि पनि धौधौ पर्ने प्रकारको जुन एउटा सामाजिक परिवेश छ, यसलाई सच्याएर काम गर्ने व्यक्तिले सम्मान प्राप्त गर्ने, काम गर्ने जनशक्तिको आर्थिक आधार बलियो हुने र काम नगर्ने व्यक्तिहरू समाजमा अपमानित हुने एउटा सही संस्कृति बीजारोपण गर्ने उद्देश्य पनि यो कार्यक्रमको हो। यसकारण हामीले मुख्य उद्देश्य त काम प्रदान गर्ने नै हो, रोजगारी प्रदान गर्ने नै हो, रोजगारीको प्रत्याभूत गर्ने नै हो। रोजगारीको माग गर्ने जनशक्ति निर्वाह भत्ता न्यूनतम रोजगारी के अवसर सेहो नहि पौने के उपलब्ध करेबाक व्यवस्था कयल गेल अछि। मंत्री बिष्ट ई कार्यक्रम लागू कर देशक सब स्थानीय तह में रोजगार सेवा केंद्र स्थापना करबाक जानकारी देलनि। ओ ई कार्यक्रम में कोनो प्रकारक विभेद नहि करबाक प्रतिबद्धता सेहो जनौलनि। राजनीतिक आस्था के आधार में ई कार्यक्रम में कोनो प्रकारक विभेद नहि हेबाक मंत्री बिष्टक दावी अछि। को आधारमा, विचारको आधारमा, भेगको आधारमा, जातिको आधारमा, पहुँचको आधारमा कसैप्रति पनि विभेद गरिने छैन। पहिले सबैले देश मेरो हो भनेर अपनत्व र स्वामित्व महसुस गर्ने गरी प्रणाली स्थापित गरिनेछ, त्यो आधारमा कामलाई व्यवस्थित गरिनेछ, म विश्वास दिलाउन चाहन्छु। सरकार दीर्घकालीन आर्थिक विकासक लेल काज आ रोजगारी के उच्च प्राथमिकता दैत प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम लागू करऽ लागल अछि। सरकार प्रदेश 2 और 2 जिला में सामाजिक स्वास्थ्य सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत स्वास्थ्य बीमा लागू करऽ लागल अछि। सरकार माघ 29 गते से धनुषा आ फागुन 2 गते से सिरहा में सेहो स्वास्थ्य बीमा लागू करऽ लागल अछि। स्वास्थ्य बीमा बोर्ड के पदाधिकारी आई जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ एहि विषय में जानकारी देलक अछि। यस प्रदेश अन्तर्गतका 3वटा जिल्लाहरू जस्तै महोत्तरी, रौतहट र पर्सामा यसअघि नै कार्यक्रम चाहिँ लागू भइसकेको कुरा पनि यहाँलाई विदितै छ। अब क्रमशः 2वटा जिल्लाहरूमा यस क्षेत्रको क्षेत्र नम्बर 2 को 2वटा जिल्लाहरू धनुषामा चाहिँ भोलि हामी माघ 29 गते र सिराहामा चाहिँ आगामी हाम्रो फागुन 2 गते स्वास्थ्य बिमा दर्ता कार्यको शुभारम्भ हुँदैछ। गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा सब नागरिक के उपलब्ध करेबाक आ आर्थिक जोखिम न्यून करबाक राज्य के प्रतिबद्धता अनुसार सरकार ई कार्यक्रम आनने अछि। ले ब्यान गरेको औषधिहरू नेपाल सरकारले त्यो कदापि पनि प्रयोग गर्न हुँदैन भने भनेको अवस्था हो। अब यो कस्तो छ भन्दाखेरि हाम्रो समाजमा 2-4वटा पसलले 2-4वटा औषधि बेचिराखेको छ भन्दैमा नेपाल सरकारले त्यो कुरालाई मान्यता दियो र नेपाल सरकारले त्यसलाई ब्यान गरेको छैन, त्यस्तो कुराहरू हामी सोच्नु हुँदैन र त्यस नेपाल सरकारले गरेको पनि छैन। दोस्रो प्रश्नको म जवाब के दिन्छु भन्दा हामीले यो संस्थालाई मात्रै स्वास्थ्य बिमाको कभरेज भित्र ल्याउने भन्ने कुरो छैन। नेपालको प्राथमिक स्वास्थ्य केन्द्रबाट माथि अस्पताल होस्, अञ्चल अस्पताल होस्, प्राइभेट हस्पिटल होस्, सबैसँग हाम्रो समझदारी हुन्छ। बिस्तारै प्राइमेरी लेभलमा हामीले 4-5वटा संस्थाको नाम लिएको हो। तर यो बिस्तारै बढ्दै जान्छ। सरकार धनुषा आ सिरहा में स्वास्थ्य बीमा सेवा प्रदायक संस्था सब 7-7 टा तोकने अछि। धनुषा के परवाहा, महेंद्रनगर, यदुकुहा आ धनुषा धाम प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, जनकपुर अंचल अस्पताल, जानकी आँखा अस्पताल आ लालगढ़ लेप्रोसी अस्पताल सेहो सेवा प्राप्त करत। तहिना सिरहा के मिर्चैया, औरही, भगवानपुर आ नवराजपुर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सिरहा जिला अस्पताल, राम प्रसाद उमा प्रसाद मुरारका अस्पताल लहान आ सगरमाथा चौधरी आँखा अस्पताल लहान सँ सेहो ई सेवा प्राप्त हैत। अखन ई कार्यक्रम 36 टा जिला में लागू अछि। अखन धरि करीब 17 लाख सँ बेसी व्यक्ति बीमित भऽ चुकल बोर्ड जनौलक अछि। लागू भेल जिला सभसँ 1 अरब 25 करोड़ योगदान रकम संकलन भेल अछि। कुल सेवा प्रदायक संस्था सब 220 रहल अछि। स्वास्थ्य बीमा कार्यक्रम में आबद्ध होबयवला नागरिक सब कुल 1133 प्रकार के दवाई सब निःशुल्क सहित सुविधा प्राप्त करबाक सेहो बोर्ड जनौलक अछि। 2072 साल फागुन 25 गते कैलाली सँ स्वास्थ्य बीमा शुरू भेल छल। प्रदेश 2 के महोत्तरी, रौतहट आ परसा में एहिसँ पहिनहि ई कार्यक्रम लागू भऽ चुकल अछि। नेपाल भारत सीमा क्षेत्रक सुरक्षा के मध्य नजर करैत जनकपुर धाम में द्विपक्षीय बैसार भेल अछि। जनकपुर धाम में आइ भारत मधुबनी के सुरक्षा अधिकारी आ सीमा क्षेत्र संग जुड़ल प्रदेश नंबर 2 के सुरक्षा अधिकारी बीच सुरक्षा बैसार भेल अछि। बैसार में धनुषा के प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज करेल, मधुबनी के जिला अधिकारी कपिल अशोक लगायत सहभागी भेल छल। बिहारक दिस सँ प्रतिनिधित्व करैत आयल अशोक भारत में अप्रैल आ मई महीना में होबय लागल लोकसभा चुनाव के लक्षित क सीमा क्षेत्र में सुरक्षा व्यवस्था के विषय में परामर्श भेल बतौलनि अछि। तहिना आपराधिक समूह नेपाल में अपराध क खुला सीमा के दुरुपयोग करैत भारत में नुकेबाक तथा आपराधिक घटना न्यूनीकरणक विषय में परामर्श भेल जानकारी देलनि। हमारे सामने सीडीओ साहब ने जरूर रखे हैं, जिसका समाधान हम करेंगे। हम चाहेंगे कि नेपाल जो हमारा परिवार है, एक परिवार की तरह है, उसका भी विकास होना चाहिए, सीमावर्ती लोगों का विकास होना चाहिए। और जनकपुर धाम में क्योंकि हमारे सभी लोगों की आस्था है और काफ़ी महत्ता भी है, और निश्चित प्रयास करेंगे कि इस रिलेशन को हम आगे बढ़ाएं। अगर हमको दिए जाएंगे तो निश्चित हम कार्रवाई करेंगे। और सीडीओ साहब और अन्य सीडीओ साहब के द्वारा और स्थानीय पुलिस आर्म फोर्स जो नेपाल के उनके द्वारा बताया गया है कि हम ऐसे इनपुट आपको देंगे। निश्चित हम कड़ाई के साथ जो इलीगल ड्रग और इलीगल आर्म्स के जो बात कर रहे हैं उनमें कड़ाई के साथ हम पेश आएंगे। अभी मामला भी खुटौना और लौखा के बॉर्डर का भी आया, उसमें भी क्रिमिनल्स के नाम एक्सचेंज करने के लिए कहा गया है। निश्चित ही जो है हम ऐसे क्रिमिनल्स जो नेपाल में क्राइम करते हैं वहाँ शरण लेते हैं तो पकड़ेंगे और हैंड ओवर भी करेंगे। कुछ क्रिमिनल्स को इसके साथ द्वारा हैंड ओवर भी किया है और जो शेष बचे हुए हैं हम निश्चित ही उनमें कार्रवाई करेंगे। धनुषा के सीडीओ कर्णेल सीमा क्षेत्र में भ सकबाक आपराधिक घटना के रोकथाम तथा नियंत्रण, नकली रुपया के ओसार पसार लगायत घटना के निस्तेज करऽ लेल दुनू देश सहमत रहल बतौलनि। आजको बैठक धनुषा जनकपुर धाममा बसिएको छ। यो बैठकमा सीमावर्ती नेपालतर्फको सप्तरी, सिराहा, धनुषा र महोत्तरी जिल्लाका प्रमुख जिल्ला अधिकारी तथा सुरक्षा सम्बद्ध पदाधिकारी र सम्बन्धित अधिकारीहरू सम्मिलित हुनुहुन्छ भने भारत बिहार राज्यको मधुबनी जिल्लाको डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट IS शीर्षक कपिल अशोकजी र उहाँको टिम संलग्न हुनुहुन्छ। आजको बैठकले सीमा क्षेत्रमा हुन सक्ने आपराधिक क्रियाकलापहरूलाई संयुक्त रूपबाट हल गर्ने, उदाहरणको लागि किडन्यापिङ, अपहरण, फिरौती माग्ने, मदिरा नियन्त्रण गर्ने, लागु औषध विभिन्न खाले लागु औषधहरू नियन्त्रण गर्ने, फेक करेन्सीहरू नियन्त्रण गर्नुपर्ने अवस्थामा त्यो पनि नियन्त्रण गर्ने, सबै खाले सीमा पार अपराध क्रस बोर्डर क्राइम्सहरूलाई कन्ट्रोल गर्ने र मूल रूपमा भारतमा हुन लागेको लोकसभाको आसन्न मई र अप्रिलको चुनाव ताका, निर्वाचन ताका जसरी हामीले विगत चुनावमा भारतीय पक्षबाट सहयोग पाएको थियौँ त्यसरी नै हामीले भारतीय पक्षलाई सहयोग पुर्याउने भन्ने विषयमा हाम्रो निष्कर्ष भएको छ। तहिना फागुन महीना में होबय लागल मिथिला मध्यमा परिक्रमा के समय में नेपाल भारत सीमा क्षेत्र में भारतक सुरक्षा निकाय सेहो सुरक्षा देबाक सहमत भेल अछि। बैसार में धनुषा, महोत्तरी, सिरहा आ सप्तरी लगाकर 4 जिला के प्रमुख जिला अधिकारी, प्रहरी उपरीक्षक तथा सशस्त्र प्रहरी बलक प्रहरी उपरीक्षक के उपस्थिति छल। तहिना मधुबनी के प्रहरी उपरीक्षक दीपक वर्मा सहित सुरक्षा निकाय के प्रमुख लगायत के उपस्थिति छल। ओहि क्रम में भारतीय सुरक्षा अधिकारी सबके सम्मान सेहो कयल गेल छल। आब व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद चिकित्सक सब संघर्ष जारी। आइयो काठमांडू में प्रदर्शन। केंद्र सरकार माथत समायोजन कर मांग। सरकार से 69वां राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस के तैयारी। प्रधानमंत्री के नेतृत्व में मूल समारोह समिति गठन। आ जनता में निराशा आना स्वार्थी तत्व सब प्रयास कर रहल प्रधानमंत्री ओली के आरोप। ब्रेक बाद समाचार में स्वागत अछि। सरकार मैन पावर कंपनी के धरौटी रकम परिमार्जन कयने अछि। आइ बैसल कानून समिति के बैसार किछु नेपाल ऐन संशोधन विधेयक में वैदेशिक रोजगार ऐन 2064 के संशोधन करैत मैन पावर कंपनी के 3 तह में वर्गीकरण करैत धरौटी रकम सेहो परिमार्जन करबाक सहमति कयने अछि। समिति वर्ष में 3000 धरि मजदूर भेजयवला के 50 लाख नगद आ 1 करोड़ 50 लाख बैंक गारंटी, 3000 से 5000 धरि भेजयवला के 1 करोड़ नगद, 5 करोड़ गारंटी आ 5000 से बेसी भेजयवला के 2 करोड़ नगद आ 7 करोड़ गारंटी राखल जेबाक व्यवस्था कयने अछि। एहिसँ पहिने सरकार 5000 से बेसी मजदूर भेजयवला के 6 करोड़ आ कम भेजयवला के 3 करोड़ धरौटी राखल जेबाक कहैत विधेयक दर्ता कयने छल। यसमा थोरै अहिले संसदले त्यसलाई मिलान गरेको छ र नेपाल सरकारले 2 श्रेणीमा थियो भने हामीले त्यसलाई 3 श्रेणीमा 3000 सम्म कामदार पठाउनेको हकमा 50 लाख नगद, 1.5 करोड बैंक ग्यारेन्टी, 3000 देखि 5000 सम्म पठाउनेको हकमा 1 करोड नगद, 3 करोड बैंक ग्यारेन्टी र 5000 भन्दा माथि पठाउनेको हकमा 2 करोड नगद र 4 करोड बैंक ग्यारेन्टी गरेर हामीले त्यसमा थोरै संशोधन चाहिँ गरेका छौँ। तहिना समिति वर्ष में 100 मजदूर विदेश भेज नहि सकवला मैन पावर व्यवसाय के खारिज करबाक निर्णय कयने अछि। नेपाल ऐन मार्फत वैदेशिक रोजगार ऐन में संशोधन कयने संशोधन प्रस्ताव में समिति कामदार कंपनी के एक बेर अवसर देबाक आ दोसर बेर सेहो 100 से बेसी कामदार पठाबऽ नहि सकला पर खारिज करबाक निर्णय कयने अछि। तहिना एक घरक परिवार एकटा से बेसी मैन पावर कंपनी संचालन करऽ नहि पयबाक आ ओहन अवस्था रहला पर 6 महीना भीतर में मर्ज करऽ समय देबाक निर्णय सेहो कयने अछि। वैदेशिक रोजगार व्यवसायको नाममा संस्था दर्ता गर्ने, काम केही नगर्ने र युवाहरूलाई खाली ठगी गर्ने जस्ता कुराहरू पनि आएको सन्दर्भमा हामीले के गर्यौँ भने 100 जना पनि एक वर्षमा विदेशमा नपठाउने त्यस्ता रोजगारदाताहरूको चाहिँ नवीकरण नहुने एउटा निर्णय हामीले त्यो गरेका छौँ। दोस्रो, एका घर परिवारको नाममा थुप्रै व्यवसाय दर्ता गर्ने र त्यो व्यवसायबाट यो कहिले एउटाको नाम कहिले अर्कोको नामबाट पनि चिटिङ गर्ने घटनाहरू आएको छ भन्ने कुरालाई हामीले 6 महिनाभित्र त्यस्तो एका घर परिवारले खोलेका थुप्रै सङ्घ संस्था छन् भने त्यसलाई मर्ज गर्नुपर्ने भन्ने व्यवस्था पनि त्यो गरेका छौँ। समिति पारित कयने विधेयक परसू बैसावला संघीय संसद के बैसार में पेश कयल जायत। बैसार से विधेयक पारित भेला पर मैन पावर संबंधी नया व्यवस्था लागू हैत। प्रतिनिधि सभा के सांसद सब राष्ट्रीय सुरक्षा पर प्रतिकूल असर नहीं पड़ैत राष्ट्रीय परिचय पत्र के व्यवस्था कर सरकार संग मांग कयलक अछि। संघीय संसद के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के आजुक बैसार में राष्ट्रीय परिचय पत्र तथा पंजीकरण के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लैत नेपाली कांग्रेसक सांसद दिलेन्द्र प्रसाद बडू नागरिकक गोपनीयता के हक आ राष्ट्रीय सुरक्षा प्रतिकूलता के ध्यान में राख राष्ट्रीय परिचय पत्र वितरण के व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि अछि। सरकार अखन 5 थर आ सिंहदरबार से राष्ट्रीय परिचय पत्र वितरण करबाक काज शुरू कयने अछि। हामीले कुनै पनि अवस्थामा हुन सक्ने अवस्थालाई कति हामीले यसमा व्यवस्थापन गरेका छौँ, त्यो परिस्थिति आउन नपाओस् भन्नका लागि हामीले कति व्यवस्थापन गरेका छौँ, त्यो पर्याप्त हुन्छ कि हुँदैन, हुँदा दण्ड सजायको व्यवस्था पनि गरिएको त होला अवश्य पनि। वास्तवमा यो राष्ट्रिय विकास योजनासँग आबद्ध गर्ने कुरा, सेवा सुविधासँग आबद्ध गर्ने कुरा हाम्रो नागरिकता मात्रैले पुग्थ्यो कि पुग्दैन थियो? नागरिकताले नपुग्ने यसले पुगिहाल्ने, यो यसको आवश्यकता यति धेरै के हो? र यसले एकमुष्ट ढङ्गले प्रत्येक नेपालीको सूचना कुनै बाह्य मुलुकले लिन सक्ने अवस्था हुन सक्दछ। त्यसो भयो भने यो हाम्रा लागि उत्पादक हुन्छ कि प्रत्युत्पादक हुन सक्छ? हाम्रा व्यक्ति व्यक्तिका सूचनाहरू यदि बाहिर जाने स्थिति बन्यो भने त यसले त हामीलाई त हित त गर्दैन, राष्ट्रिय हित पनि हुँदैन यसले। नेकपा के सांसद झापट रावल राष्ट्रिय परिचय पत्र छपाए के काज देश बाहर नहीं कर सेहो सरकार के सचेत करौलनि। देश आ नागरिकक सुरक्षा संग संबंधित राष्ट्रिय परिचय पत्र जेहन संवेदनशील विषय राष्ट्रिय परिचय पत्र छपाए काज देश बाहर कर नहीं हेबाक हुनक कहब अछि। सांसद रावल राष्ट्रिय परिचय पत्र वितरण के काज में सरकार के जल्दीबाजी नहीं कर सेहो ध्यानाकर्षण करौलनि। तर यो परिचय पत्र हामी राष्ट्रिय परिचय पत्र पञ्जीकरणका सम्बन्धमा छलफल गर्दैछौँ एकातिर, अर्कोतिर केही ठाउँमा हामीले क्याबिनेटबाट त सचिवले अघि भन्नुभयो हामीले यो परिचय पत्र सुरु पनि गरिसकेका छौँ। अब परिचय पत्र नितान्त हाम्रो राष्ट्रियतासँग, राष्ट्रिय सुरक्षासँग सम्बन्धित भएको हुनाले हामी यो परिचय पत्रप्रति हामी गम्भीर बन्नुपर्छ, मुलुक गम्भीर बन्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। त्यसैले एक त यसको सुरक्षापछि त्यसलाई नियन्त्रण गर्ने सन्दर्भमा, त्यसलाई व्यवस्थित गर्ने सन्दर्भमा, त्यसलाई बाहिर नजाओस् भन्ने सन्दर्भमा त्यसको व्यवस्थापनको पाटो के रहन्छ, त्यो जारी पश्चातको स्थिति र जारी पूर्व हामीले त्यो कार्ड छाप्दाखेरि, परिचय पत्र छाप्दाखेरि मुलुकभन्दा बाहिर अरूलाई नदिने गरी, त्यसमा सहभागी हुन नपाउने गरी मुलुकभित्र नै त्यसलाई छाप्ने एउटा प्रावधानसहित हामी जानुपर्छ भनेर मलाई लाग्छ। यदि हामीले त्यसमा हेलचेक्राइ गऱ्यौँ भनेदेखि हाम्रो समग्र सुरक्षा जुन छ त्यसमाथि खलल पुग्ने र हाम्रो शान्ति सुरक्षा लगायतका अन्य हाम्रा व्यक्तिगत विवरणदेखि लिएर जुन छ यसमाथि खलल पुग्ने भएको हुनाले बैसार में सांसद सब उठौने प्रश्नक जवाब दैत गृह सचिव प्रेम कुमार राय नागरिक सबके बहुउपयोगी हेबाक राष्ट्रिय परिचय पत्र वितरण के काज शुरू कयल गेल बतौलनि। ओ सरकार अखन पाँचथर आ सिंहदरबार से शुरू केने राष्ट्रिय परिचय पत्र वितरण के काज देशभरि संचालन करऽ लागल जानकारी सेहो समिति के करौलनि। उपयोगी रुपैयाँलाई चाहिँ अगाडि लान सकिएको, रुपैयाँलाई चाहिँ अगाडि लान सकिएको र सहयोगमा सुरुवात भएको अवस्था देखिन्छ। त्यसपछि धेरै पटक टेन्डरहरू चाहिँ खुल्ने, रद्द हुने र चाहिँ यस्तै यस्तै क्रम भएपछि अहिले आएर पाइलटिङको रूपमा पाँचथर जिल्ला र सिंहदरबारभित्र को चाहिँ करिब 7,000 व्यक्तिहरूलाई चाहिँ राष्ट्रिय परिचय पत्र वितरण गर्ने भन्ने जुन अहिले पाइलटिङ रूपमा वितरण भइरहेको छ, लगभग वितरण सङ्कलन भइरहेको छ। त्यो एउटा हाम्रो चाहिँ नेपाल सरकारको निर्णयमा बमोजिम राष्ट्रिय परिचय पत्र वितरण त्यो पाइलटिङ रूपमा भएको अवस्था हो र सुरुवात भएको अवस्था हो। त्यही राष्ट्रिय परिचय पत्रलाई अब कन्टिन्युटी दिने र 77वटा जिल्लामा यसलाई 3 वर्षभित्रमा वितरण गरिसक्ने भन्ने हिसाबमा अहिले सरकार लागेको अवस्था हो। राष्ट्रिय परिचय पत्रको डेटाका सम्बन्धमा, सुरक्षाको सम्बन्धमा केही विषयवस्तुहरू उठान भएका छन्। सुरक्षामा राज्य संवेदनशील छ र यसको डेटा अत्यन्त सुरक्षित हुनुपर्छ र सुरक्षित तवरले राख्नुपर्छ भन्ने हिसाबमा हामीले त्यो खालका कन्सर्नहरू पनि राज्यले राखेको अवस्था हो र समिति राष्ट्रिय परिचय पत्र वितरण काज के व्यवस्थित बनाव के मोडालिटी में सेहो आवश्यक परामर्श क सरकार के आवश्यक सुझाव देबाक तैयारी सेहो कयने अछि। समिति के सभापति शशि श्रेष्ठ राष्ट्रिय परिचय पत्र वितरणक विषय देशक सुरक्षा संग संबंधित विषय भेला सँ एहि संबंध में विस्तृत परामर्श क सरकार के आवश्यक सुझाव देबाक तैयारी कयल गेल सेहो बतौलनि अछि। संघीय सरकार में राखैत समायोजन कर सरकार के दबाव दैत आयल सरकारी चिकित्सक सब आइ सेहो काठमाडौँ में प्रदर्शन कयलक अछि। सरकारी चिकित्सक संघ नेपाल गोदान के आह्वान में आइयो सरकारी चिकित्सक सब काठमाडौँ के वीर अस्पताल से रामसा पथ स्थित स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के दुहारि पर धरि रैली सहित प्रदर्शन कयलक अछि। ओ सब अपन सभक मांग तत्काल संबोधन कर सरकार के दबाव देलक अछि। सरकार अपन सभक वृत्ति विकास तथा सेवा सुविधा कटौती करैत प्रदेश आ स्थानीय तहमे समायोजन करबाक उद्देश्य लऽ कऽ विधेयक आनला बाद विरोधमे उतरल केंद्रीय सदस्य डाक्टर राजेश कुमार मंडल बतौलनि। बढ़ुआ हेबाक अध्ययन करबाक लगायतक सेवा सुविधा कटौती क सरकार समायोजन में भिड़ल कहैत सरकारी चिकित्सक सब आपत्ति जनबैत आयल अछि। संहिता अनुको चाहिँ सँग मात्र यो यो भयो भने यसले गर्दा के हुन्छ भनेपछि पछि पढ्ने अवसर भेट्दैन र बाइचान्स पढ्यो भने पनि त्यो पढेको स्किल त्यो ठाउँमा गर्न सकिँदैन। कसैले विशेषज्ञता प्राप्त गर्यो भने पिएचसीमा त्यो किसिमको अस्पताल पनि हुँदैन, सेवा सुविधा पनि हुँदैन र त्यो पढेको कुनै औचित्य हुँदैन। त्यसैले नेपालको परिप्रेक्ष्यमा राजनीतिक दलहरूको हिसाबले मेयर र अन्य अन्य इन्फ्लुएन्सहरूले गर्दाखेरि डक्टर पछि गाउँमै छर्न पर्ने र लास्टमा सरकारी डक्टरहरू पलायन हुन सक्ने सम्भावना देखिएको छ। त्यसैले सरकारी चिकित्सक सङ्घको आह्वानमा सरकारी चिकित्सकहरू आन्दोलित भएका हुन्। विगतको सहमतिहरूलाई पालना गर्नुपर्छ र सरकारी चिकित्सकहरूलाई के छ भने यो एम्हर स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय सरकारी चिकित्सक सभक मांग अनुसार समायोजन करबाक हेतु संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के पत्राचार कयने जानकारी करौलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सचिव डाक्टर पुष्पा चौधरी सरकारी चिकित्सक सभक मांग संबोधन करैत पत्राचार कयने जानकारी देलनि। ओ सरकारी चिकित्सक सभक वृत्ति विकास लगायत के विषय में अवरोध आब नहि देब मुख्य सचिव लोक दर्शन रेग्मी के सेहो ध्यानाकर्षण कराओल गेल बतौलनि। मन्त्रालयबाट सामान्य प्रशासनमा लिखित रूपमा गइसकेको मलाई चाहिँ प्रशासनले जानकारी दिएको छ। उहाँहरूको मुख्य माग अहिले जुन आन्दोलनको त्यसमा त धेरै कुराहरू थियो, तर अहिले चाहिँ यो समायोजनमा सङ्घीयबाट सङ्घको कर्मचारी भएर नै परिचालन हुने, स्थानीय तहमा गएर समायोजन नहुने त्यो हाम्रो चिकित्सकहरूको माग छ। स्वास्थ्य मन्त्रालय तर्फबाट हेर्दाखेरि अब चिकित्सकहरू हाम्रो स्वास्थ्य सेवाको एकदमै मुख्य स्तम्भ नै हो, होइन? जहाँ पनि बिरामीको उपचार गर्दाखेरि उनीहरू टिम लिडर हुन्। सरकारी चिकित्सकहरूलाई हामीले उनीहरूको मागलाई सहानुभूतिभन्दा जुन उनीहरूको हकितको कुरा हो नहुने गरी व्यवस्था भयो भने हामीलाई स्वास्थ्य सेवा प्रवाहमा अलि सहज हुन्थ्यो। तर के छ भने यो सम्पूर्ण निर्णय गर्ने आधिकारिक मन्त्रालय फेरि स्वास्थ्य मन्त्रालय नभएको अवस्था पनि यहाँहरू जानकारी नै छ। हामीले आफ्नो लेभलमा मैले मुख्य सचिवज्यूलाई पनि अनि सामान्य मन्त्रालय सामान्य प्रशासन तथा सङ्घीय अमला मन्त्रालयको सचिवज्यूलाई पनि यो चिकित्सकहरू कुराहरू यस्तो छ त्यो हेरिदिनु पर्यो, मैले चाहिँ व्यक्तिगत रूपमा पहल गरेको हो। अहिले पनि मलाई विश्वास छ। सरकारी चिकित्सक सब संघीय सरकार माथत राखि अपना सबके समायोजन कर मांग करैत रवि दिन सेहो स्वास्थ्य मंत्रालय घेराव कयने छल। ओहि क्रम में किछु व्यक्ति के पकड़ाव सेहो कयल गेल छल। प्रदर्शन में उतरल सरकारी चिकित्सक सब शांतिपूर्ण विरोध प्रदर्शन कर पयबाक अधिकार से सेहो वंचित करेबाक प्रयास सरकार कयने कहैत आक्रोश सेहो व्यक्त कयने अछि। नेपाली कांग्रेसक विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघक अध्यक्ष नयन सिंह महर पद से राजीनामा देलनि अछि। अपन कार्यकालक बढ़ाओल गेल पछिला समयावधि सेहो पूरा भेल कहैत नेवी संघ के अध्यक्ष महर आइ पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में सभापति शेरबहादुर देउवा के राजीनामा पत्र बुझौलनि अछि। नेवी संघ के 12 महाधिवेशन सम्पन्न कर सहयोग केनाई के बदला पार्टी के नेता सब बीच खिंचातानी होबय लगला बाद अपना पद से राजीनामा देने सेहो अध्यक्ष महर बतौलनि। आइ सभापति देउवा के राजीनामा बुझाबऽ से पहिने ओ पत्रकार सम्मेलन कऽ कऽ समयावधि पूरा भेला से अपना पद से राजीनामा देने स्पष्ट केलनि। ओ अपना राजीनामा देला बाद संघक 12 महाधिवेशन सम्पन्न कराबऽ पार्टी नेतृत्व के सहज हेबाक सेहो बतौलनि। अहिले नेपाल विद्यार्थी सङ्घको समयावधि सकियो, माघ 2 गते सकियो। माघ 2 गते पार्टीले अर्को व्यवस्था नहुन्जेलसम्मका लागि भन्यो। त्यो व्यवस्था अहिले लिङ्गरिङ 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 हुँदै आजको अवस्थामा छ। यस कारणले आज चाहिँ जुन यो पछिल्लो समयावधि थपका विषयलाई लिएर नेताहरूका बिचमा जो खिचातानी, जो मैले अन्तर्द्वन्द्व देखेँ, बाहिर हामी सुनिरहेका छौँ, नेताहरूको जो केन्द्रीय हाल चालु केन्द्रीय समितिलाई कन्सन्ट्रेन्सी भन्छ, कब्जियत जो भएको छ, त्यो कब्जियत हटाउनुको लागि मेरो राजीनामाले सहयोग गर्छ जस्तो मलाई लाग्यो। रोग नलागोस् भन्ने भन्ने मलाई विश्वास छ, रोग नलाग्ला। त्यस कारणले नेपाली काङ्ग्रेस पार्टी मेरो राजीनामापछि, मलाई धेरै नेताहरूले आरोप पनि लगाएका छन् ग्रुपिजम भोट सङ्गठनमा, मेरो राजीनामापछि, मैले दिएको राजीनामापछि मलाई हेर्न मन छ नेपाली काङ्ग्रेस पार्टी बिना विवाद अगाडि बढ्छ कि बढ्दैन, बढ्नुपर्छ। मेरो राजीनामाले त्यसलाई सहयोग गर्नुपर्छ। नयन सिंह महरसँग त्यो परिपक्वता, त्यो जिम्मेवारी पनि छ। बीतल भादव में महर नेतृत्व के नेवी संघ के कार्यकाल पूरा भेल छल। एकर बाद बढ़ाओल गेल समय सेहो माघ 2 गते पूरा भेला बाद सभापति महर वैधानिकता ऊपर प्रश्न उठल कहैत पद से राजीनामा देलनि अछि। ओ राजीनामा देबाक क्रम में सोवियत निर्वाचन में संघ के पहले स्थान में पहुंचौने, राष्ट्रीयता संबंधी आंदोलन के नेतृत्व देने लगायत के अपन कार्यकाल के मुख्य उपलब्धि रहल सेहो बतौलनि। कांग्रेस भीतर नेवी संघ के महाधिवेशन के मिति तय करबाक विषय में सेहो विवाद रहल अछि। आ फेर से व्यावसायिक विश्राम बाद सरकार से 69वां राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस के तैयारी, प्रधानमंत्री के नेतृत्व में मूल समारोह समिति गठन। जनता में निराशा आना स्वार्थी तत्व सब प्रयास कर रहल प्रधानमंत्री ओली के आरोप। ब्रेक बाद समाचार में स्वागत है। सरकार 69वां राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस फागुन 7 गते भव्यता के साथ मनाबऽ लागल अछि। प्रजातंत्र दिवस मूल समारोह समिति के आई सिंहदरबार स्थित गृह मंत्रालय में बैसल बैसार 69वां राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस के भव्यता के संग मनाबऽ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के अध्यक्षता में मूल समारोह समिति गठन कयलक अछि। तहिना समारोह के सफल बनाबऽ विभिन्न उपसमिति सब सेहो गठन कयल गेल अछि। प्रधानमंत्री ओली के अध्यक्षता में गठित मूल समारोह समिति में प्रधान न्यायाधीश चौलेन्द्र शमशेर जबड़ा, प्रतिनिधि सभा के सभामुख कृष्ण बहादुर महरा, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा, पूर्व प्रधानमंत्री सब, मंत्री सब, सांसद सब, संवैधानिक निकाय प्रमुख सब सदस्य रहल सेहो गृह सचिव प्रेम कुमार राय जानकारी देलनि। एहि अवसर पर फागुन 6, 7, 8 गते साँझ दीपावली मनेबाक आ विदेश स्थित नेपाली दूतावास आ नियोग सब में प्रजातंत्र दिवस संबंधी विभिन्न कार्यक्रम करबाक निर्णय सेहो कयने गृह सचिव राय जानकारी देलनि। बैसार के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली एहि वर्षक प्रजातंत्र दिवस के गर्वक संग मनाबऽ लागल जानकारी देलनि। मनाउन सञ्चार माध्यमहरुबाट सार्वजनिक अपील गर्छ। माननीय न्यायाधीशहरू सम्माननीय प्रधानमन्त्रीबाट यसमा प्रस्ताव स्पष्ट नीतिहरू छन्, सुस्पष्ट उद्देश्यहरू छन्, सुस्पष्ट कार्यक्रमहरू छन् र सुस्पष्ट योजनाहरू छन्। ती उद्देश्यहरू प्राप्त गर्ने नीति, नीति कार्यान्वयन गर्ने कार्यक्रम, कार्यक्रम कार्यान्वयन गर्ने कार्ययोजना र तत्सम्बन्धी हाम्रा आफ्ना प्रक्रियाहरू तिनीहरू र हामी एउटा ओजिलो र गर्वपूर्ण गौरवशाली ढङ्गले यसपल्ट प्रजातन्त्र दिवस अथवा लोकतन्त्र दिवस मनाउँदैछौँ। 69औं लोकतन्त्र दिवस मनाइरहँदा हामीले प्रजातन्त्र जुन 69औं दिवस मनाउँदैछौँ त्यसभन्दा अगाडि लखन थापा मारिया थिए, त्यसभन्दा अगाडि 4 जना शहीद भएका थिए, मारिया थिए। तर लोकतन्त्र आइसकेपछि शहीदहरूको सङ्ख्या ज्ञात अज्ञात भनेर पनि नपुग्ने भइसक्यो। शहीद त निर्दिष्ट हुनुपर्ने, तर यति धेरै उज्यान भएको छ यस बिचमा जहाँ ज्ञात मात्र होइन कि अज्ञात। प्रधानमंत्री ओली बहुत बलिदानीपूर्ण संघर्ष प्राप्त संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत करैत आगा बढ़ाव सभक सचेत अभियान जरूरी रहल बतौलनि अछि। सरकार प्रजातंत्र दिवस के अवसर राखि टूडी खेल में आयोजना करऽवला विशेष समारोह में नेपाली सेना के हेलीकॉप्टर से पुष्पवृष्टि करबाक आ बैलून उड़ेबाक कार्यक्रम सेहो हरेक वर्ष करैत आबि रहल अछि। एहि बीच प्रधानमंत्री केपी शर्मा ओली जनता में निराशा आन स्वार्थी तत्व सब प्रयास कऽ रहल कहैत सचेत रह आग्रह कयलनि अछि। प्रधानमंत्री ओली जनता के अपेक्षा अनुसार काज करबाक आधार तय भऽ रहल समय ओकरा सबसँ निराश बनेबाक अनुचित आ अनुपयुक्त प्रयास भऽ रहल कहैत ओहि प्रति आपत्ति सेहो जनौलनि। ओ नेपाल में वैदेशिक लगानी आबऽ नहि देबऽ चैत दोसर सप्ताह आयोजना होबऽ जा रहल नेपाल लगानी सम्मेलन भाँड तत्व सब सेहो सक्रिय भऽ रहल दावी कयलनि। आइ गृह मंत्रालय में आयोजित प्रजातंत्र दिवस मूल समारोह समिति के बैसार में प्रधानमंत्री ओली देश के अंधकार युग में राखबाक प्रयास एखनो भऽ रहल कहैत एहन प्रवृत्ति विरुद्ध लड़ऽ सेहो सबके आह्वान कयलनि। श्रीमान प्रधान सेनापति, नेपाल विद्युतीकरणमा जानु हुँदैन, नेपालमा बिजुली बल्ब हुँदैन, नेपालमा पावर हाउस बन्न हुँदैन, नेपालमा ऊर्जा उत्पादन हुनु हुँदैन, नेपाल विकास गर्नु हुँदैन, नेपालमा वैदेशिक लगानी आउनु हुँदैन, नेपालमा वैदेशिक लगानी सम्बन्धी सम्मेलन हुनु हुँदैन। यो सम्मेलन भाँड्ने उद्देश्य अन्तर्गत, नेपालमा विकास हुन नदिने उद्देश्य अन्तर्गत, नेपाललाई अन्धकार युगमा राख्ने उद्देश्य अन्तर्गत गरिएको आपराधिक क्रियाकलाप। प्रधानमंत्री ओली किछु दिन पहिने अरुण तेसर जलविद्युत आयोजना के मशीन जड़ेबाक लगायत के आतंककारी गतिविधि भेल कहैत नहि सहबाक चेतावनी समेत देलनि। देश में विद्युतीकरण होबय नहि देबय एहन किसिमक गतिविधि भऽ रहल प्रधानमंत्री ओली के कहब अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराज मणि पोखरेल देशक समृद्धि के लेल खनिज तथा एहिमे आधारित खानी सब महत्वपूर्ण योगदान देबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। मंत्री पोखरेल सुखी नेपाल समृद्ध नेपाल बनेबाक सरकारक विराट अभियान में खनिज तथा एहिमे आधारित खानी सब योगदान दऽ सकबाक सेहो स्पष्ट कयलनि। आइ त्रिभुवन विश्वविद्यालय भूगर्भ शास्त्र केंद्रीय विभाग काठमांडू में कयने तेसर भूविज्ञान प्रदर्शनी उद्घाटन में ओ भूगर्भ शास्त्री सबके भूकंपीय जोखिम न्यूनीकरणक लेल आवश्यक सुझाव सरकार के देबय सेहो आग्रह कयलनि। राष्ट्रीय पुनर्निर्माण ई अभियान में भूगर्भविद सब देने सुझाव महत्वपूर्ण हेबाक मंत्री पोखरेल के कहब अछि। झल्कदै गरी पुनर्निर्माणको अभियानमा छौँ हामीहरू। यो बेलामा अब हाम्रो आफ्नो भूबनोट पनि एकदमै जटिल खालको छ। बसहरू गर्दाखेरि यस्तो भू बनावट भएको ठाउँमा दिगो विकास। मंत्री पोखरेल भू बनावट के जोखिम के अध्ययन क के मात्रे भवन निर्माण काज के आगा बढ़ावा सेहो सबके अपील कयलनि अछि। प्रदर्शनी में भूकंपीय जोखिम आ एकर न्यूनीकरणक उपाय विषय पर विस्तृत जानकारी लेबाक व्यवस्था कयल गेल दावी समेत कयल गेल अछि। प्रदेश नंबर 3 के मुख्यमंत्री डोरमणि पौडेल प्रदेश नंबर 3 के भ्रष्टाचार मुक्त बनेबाक घोषणा कयलनि अछि। मुख्यमंत्री पौडेल प्रदेश नंबर 3 के भ्रष्टाचार मुक्त बनेबाक प्रदेश सरकार संकल्प लेने कहैत एहिमे संग देबय सेहो सबके आह्वान कयलनि अछि। आइ हेटौड़ा में भेल कार्यक्रम में ओ भ्रष्टाचार नियंत्रणक अभियान के आओर सशक्त बनाबय अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के सेहो आग्रह कयलनि। भ्रष्टाचार संजाल समाजक सब क्षेत्र में पसरल कहैत मुख्यमंत्री पौडेल एहि के नियंत्रण के लेल अभियान चलाओल जेबाक आवश्यक रहल बतौलनि। हिजो आज त नयाँ नयाँ रूपहरू सुन्यौँ, तर यसको अर्थ के त भने कि यसलाई हामीले यस्तै छ, सधैँ यस्तै हुँदै आयो, 100 वर्षदेखि यस्तै हुँदै आएको कुरालाई हामीले रोक्न सक्दैनौँ भन्ने हो, वा यसलाई कुन तहबाट कसरी कुन उपाय र विधिबाट नियन्त्रण गर्न सकिन्छ, घटाउन सकिन्छ भन्ने कुरातर्फ हाम्रो ध्यान पुग्नु जरुरी छ। मुख्यमंत्री पौडेल तोकने समय धरि काज नहि केनाइ सेहो भ्रष्टाचार भेल कहैत एकर निगरानी कऽ के आगा बढ़ाबऽ योजना सेहो आगा बढ़ौलनि अछि। सिरहा के मिर्चैया में प्रदेश स्तरीय औद्योगिक महोत्सव शुरू भेल अछि। प्रथम मिर्चैया महोत्सव मूल आयोजक समिति के आयोजन में शुरू भेल महोत्सव के नेपाल कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल उद्घाटन कयलनि अछि। कार्यक्रम में अध्यक्ष दाहाल सिरहा के विकास प्रति अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। ओ मिर्चैया के स्मार्ट सिटी बनेबाक आ सिरहा जिला भरि रेल विस्तार करबाक सेहो प्रतिबद्धता जनौलनि। कार्यक्रम में उद्योगपति उपेंद्र महतो, मेयर श्रवण यादव, मिर्चिया उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष हरिशंकर शाह सहितक उपस्थिति छल। महोत्सव प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्ष रूप में आय आर्जनक लेल स्थानीय कृषि तथा वस्तु सभक पहिचान सहित बाजार प्रवर्धन करबाक, हस्तकला संबंधी उद्योग सभक विस्तार करबाक, व्यवसाय तथा उपभोक्ता के एक ठाम में आनि कऽ व्यवसाय प्रवर्धन में योगदान पहुँचेबाक हुनक विश्वास अछि। रामनगर मिर्चैया उद्योग वाणिज्य संघ आ नेपाल उद्योग वाणिज्य संघ महोत्सव के आयोजन कयने अछि। करीब 50 लाख खर्च हेबाक महोत्सव में करीब 4 लाख दर्शक सहभागी करेबाक आयोजक के लक्ष्य अछि। समृद्ध मिर्चैया के आधार कृषि, उद्योग, पर्यटन आ व्यापार मूल नारा सहित शुरू भेल महोत्सव फागुन 7 गते धरि चलत। महोत्सव में 131 टा स्टॉल राखल गेल अछि। महोत्सव में मिर्चैया के संगहि आओर जिला के उत्पादित तथा निर्मित वस्तु, खाना के परिकार, कृषि सामग्री, हस्तकला, बाल उद्यान तथा सांस्कृतिक कार्यक्रम के सेहो व्यवस्था कयल गेल अछि। शिवम सीमेंट कंपनी लक्ष्मी हाथ में देवदर्शन शिवम के संग में योजना के तेसर चरण के लकी ड्रॉ संपन्न कयलक अछि। कंपनी आइ जनकपुर धाम में लक्ष्मी हाथ में देवदर्शन शिवम के संग में उपभोक्ता योजना अंतर्गत तेसर चरण के 60 भाग्यशाली कूपन विजेता मार्फत 120 गोटे विजेता सभक नाव सार्वजनिक केलक अछि। विजेता सबके काठमाडौँ गोसाईकुंड काठमाडौँ हेलीकॉप्टर मार्फत देवदर्शन करेबाक अवसर प्रदान करबाक कंपनी जनौलक अछि। एहिसँ पहिने पहिल आ दोसर चरण के लकी ड्रॉ कऽ कऽ 240 गोटे छनौट कयल गेल छल। कंपनी श्योर शॉट पुरस्कार के आओर उपहार योजना सब बाँकी रहल सेहो जनौलक अछि। ई सीमेंट कंपनी सन् 2009 में हेटौड़ा में स्थापना भेल छल। आब खेल समाचार। बी डिवीजन लीग में 7-2 बाटो यूथ क्लब आ मध्यपुर यूथ एसोसिएशन विजय भेल अछि। एन्फा मैदान में आइ भेल खेल में 7-2 बाटो श्री कुमारी क्लब के 2-1 गोल अंतर से पराजित कयलक अछि। तहिना मध्यपुर यूथ एसोसिएशन खुमलटार ऊपर 3-2 गोल के रोमांचक जीत निकाललक अछि। खुमलटार के लेल अभय राणा 2 गोल कयलो पर विजय होबय नहि सकल। मध्यपुरक लेल सुवर्ण विक्रम कार्पी, कल्याण लामिछाने आ विवश गुरुङ 1-1 गोल कयने छल। 8म मिनट में स्वर्ण विक्रम कार्की गोल करैत शुरुआती अग्रता दियौने छल। 40म मिनट में खुमलटार के लेल अभय राणा बराबरी गोल कयने छल। पहिल हाफक अतिरिक्त समय में कैलाश लामिछाने गोल करैत मध्यपुर के पहिल हाफ में 2-1 के अवस्था में पहुँचौने छल। 66म मिनट में विवेश गुरुङ गोल बढ़ेला बाद मध्यपुर 3-1 के अग्रता कायम कर सफल भेल छल। तहिना आइ भेल पहिल खेल में 7-2 बाटो 21म मिनट में दीपेश गुरुङ के गोल आ 53 मिनट में रंजन पुन कयने गोल से जीत निकाल सफल भेल अछि। श्री कुमारी के लेल सुविज्ञ रेग्मी दोसर हाफ के अतिरिक्त समय में सांत्वना गोल कयने छल। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। योजना कार्यान्वयन कर सही नीति आ नियत आवश्यक रहल मुख्यमंत्री राउतक कथन। केंद्र सरकार समृद्धि के नारा के नारे में सीमित कर चाहने आरोप। फागुन 1 गते प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम घोषणा के तैयारी। कार्यक्रम लागू भेला बाद बेरोजगार आ निर्वाह भत्ता देल जायत। प्रदेश नंबर 2 और जिला में स्वास्थ्य बीमा लागू भ रहल। धनुषा में माघ 29 आ सिरहा में फागुन 2 गते से लागू है। नेपाल भारत सीमा क्षेत्र सुरक्षा पर चिंता। जनकपुर धाम में दुनू देशक पदाधिकारी के बैठक। आ चिकित्सक सबसँ संघर्ष जारी। आइयो काठमांडू में प्रदर्शन। केंद्र सरकार माथत आन समायोजन कर मांग। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।